फ्री में बियाह करे के तोरे सन सन तऽ ले बेटी के हम चलते फ्री जे में छै से बियाह कर लेलियो ले अहाँ ही सोच रही हमरा आर नहि सोच रही अहाँ आब करे केहन ठंडा केहन भेलो। सपना सजेने नहि रहियै। तऽ भौजाई के कलेजा ठंडा भेलो तोरो भेलो आ हमर भौजाइ भाइयो भौजाइ बात तऽ तोरा लए नीक सोच हमे नौकर नियन राति दिन सब कुछ कर कर के दै छियै अथी कर कर के खाइयो लए बना के दह भौजी कोन चीज कथी कहै छियै? भनर भनर करैत रहै छियै बाप रे बाप 24 घंटा बाहरे छियै एकदम मन लगा कऽ कनि बाहर लियो के ना कऽ अहें बहार ने दियौ हमरा मन नहि लागै छै सुतल सुतल थकि गेलियै ये सुनू ने हम जाइ छी कनि टोला पर घुमै लए अहाँके बुझलियै कामे कोन यऽ अहाँके तऽ लाज शरम एको रत्ती छेबे नहि करत किएकि हमरा हमरा समाजमे हमरा नहि हमर घर अहाँ कहलू कहै लए तऽ लाज शरम के उकटा उकटी करऽ ला छुपे छुपे चलि जेतू तब की करती चुपे चुपे चलि जेतै तऽ लोकके कोन चीज लेबै हमरा तऽ जब कुछ लोग- ऐने ऐनियो करबै ससुरालमे बुझलियै ने जब एकटा लोग अहाँके- के कुछो लइए दैए के नहि छै तऽ अहाँ बोलै छी कि अपन एकटा- काम से काम राखू ने एकटा अहाँके माय जे छै ने माय तऽ भरि हमर गाम माय तऽ बड़ बढ़िआँ छै अथी नाचले फुरले यऽ आओर अहूँ नहि चाबू जाउ किएकि नौकर छेबे ने करल घरमे तऽ अहाँ काम नहि करबै तऽ हम ससुरारि जेबै तऽ ससुरारिमे करबै ओ, एतहो से- करबै ससुरारिमे ओ, जाकऽ ससुरारिमे करबै ससुरारिमे जाके आँय? सिखबै जब तक बियाह नहि भेल छै माय तब कहै तक छी ने आजादी मायके रहबै रोजो उलाना के पटरी यऽ समझलियै ने उलाना के नीक गप कहै छी- पटरी सुनू नीक ने, गप एना कहै छी सुनू। ने तऽ लागै जेना हमर हमर जेना अहाँके कामके कोनो लुरिए नहि रहै तऽ हमर माय सिखायल कोन चीज आँय? हमरा कोन आ चीज हमरा तऽ सब सब काम के लुरि रहै सब कुछ हम अपन एके दिन मे हम हाँ। सीख जेबै एके बुझलियै? दिन में सीख जेबै तैं अपना बाप कहलक रोटी बनबै तऽ भारत माता बना देलियै रहे मूड़ी ओन्ने दे अथी पेट ओन्ने लेकिन खेलकै कते प्यार से कहलकै हम अपन आइ बेटी के हाथ से खाइ छी खेलकै कते प्यार से अच्छा मुँह नहि घोकटाबू कनि खाय लए जल्दी बनेबै हमर ने हमरा भूख लागि हमे जाइ छै नौकर नहि छियै हम खाय लए बना कऽ जखन हम अङ्गना आबू तखन जे छै से एनाही माय किया गे। करैत रहै छै सहीमे भौजाइ ने की जाने ककरा धोखा भए गेलो हमरा लागै छै हँ भौजाइ के बहुते खराब छै गे कतऽ हमर बेटी जाय टहल मारै लए बघौनी वाली हमरा कहै लए गेलै हन जे आइ अहाँके पुतोहु हर समय जे छै से क्या क्या कौआ नहि किया करैत रहैए एना अहीँके जे लोल ठोड़िए कि आओर कोइ छै देखियौ हम अहाँके अहूँके कहै छी नीक गप अहाँके बेटियोके कहै छी तऽ लागि जाइए ओना लागल नहि करियौ समझलियै बेटी कोनो अहाँके बच्चा नहि यऽ जमान जहान भेल बुझलियै पढ़ाइ लिखाइ सब कुछ रेडी भए ई गेल कहू अहाँके कहऽ की चाहै छी आइ आओर के टोला मोहल्लामे पुतोहु छै गाँव भरि गाँवमे पुतोहु छै कि नहि कि अहीं नहि छै बेखर जे हर समय बेटी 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 कथी हमर बेटी अहाँके करैत रहैए देखियौ हमे जाइ छियै ने खेत आर पर जाइ छियै ने तऽ सब हमरा कहैत रहै छै कि से की तोहर कहैए? तोहर ननद काम आर नहि करै छै भरि दिन एन्ने ओन्ने भेल फुरै छै एक बेर ओकरा दुआर बैठे छै एक बेर ओकरा आङ्गना बैठे छै चुपू हँ? ओहिना जे छै से जनमलवा डाही सब जे छै से नहि, घर सुनू ने माय, खुशी नहि हम- देखल जाइ छै ओहिना मिल ओहिना घर फूट करै ला रहै छै घर लेकिन नहि फूट खबरदार करै छै, एकटा बात आइये, कहू। अहाँ जे छै से जाइ छियै तब तब जे छै काम काज होइ छै सब छोरी मौगी सब जे छै से इएह खिस्सा घर के एकटा गप कहानी कहू ने भऽ के आबै छै घरमे हम ओकरा आइ तक ओकरे भला लिए ने कहै छी आइ तक तऽ हम ई नहि कहै छी कि हमर साड़ी खींच दिअ कि हमरा खाय लए बना दिअ नहि ने कहै तऽ छी कथी कहै छी ओकरे ओकरे खातिर कहै छी कि हमे खाय लए बनबै छी तऽ अहाँ आटे सानि दियौ कि चालि दियौ हाथ बटा दियौ ओकरा ई नहि कहै छी कि अहाँ सब कुछ स्पेशलमे करू सुनू देखियौ माय, तऽ हम ओकरे मिलला खातिर सँ कहै छी। मिलला सँ लोक कहै छै बुझलियै? एकोटा भौजाइ एहन रहै छै जे बहिन जल्दी जे छै से ननैद के मानै हँ, छै हम ओकरा आ सबटा जे छै से सोचि समझि कऽ कहै छै बहिने लेकिन अहाँके जकाँ कहै छै कहै बहिन नहि छियै। हर समय छौड़ी के देखै छै एकदम फुटली नजर नेहा देखऽ चाहै छै आइये आइ नहि काल्हि जे छै से सब दिन तोरा एतुका दीवार नहि बनतै आइ नहि काल्हि तऽ छोड़ी के बियाह हेतै से चलि जेतै अहाँके जे छै गलत फहमी भए रहल यऽ बुझलियै अहाँ पूरा गलत फहमी भए रहल हम कथी? अपना लिए नहि कहै छियै हम ओकरे लिए कहै छियै काल्हि चलि कऽ ससुरारि जायत ने तऽ अहीं लगल ओल्हा ओल्हानाके पटरी यऽ मने की केलकै कोनो कुकरुम करै लए जाइ छै जे कुकरम होइ छै कुकरुम नहि होइ छै बुझलियै कुकरम होइ छै कुकरम होइ छै हर चीज होइ छै आ एक रत्ती जे छै से खबर तऽ एगो काम काज नहि करै छै एना जे छै से देखियौ, काल्हि मेन खुना दूरा किसान- पर गेलहुँ हँ तऽ ओहि घिबाही वाली से कहैत रहै छलै जे बाप रे अहाँके पुतहुके गोबर नहि ठोकै छलै ततेक जे छै से गरिया कऽ चलि आयल हँ आँय? माइंड के शांत करू हम एगो चीज कहै छी अहाँके कथी एगो हम चीज कहै अहींके छी? भलाई दए कहै छी बुझलियै जमान जान भए गेल यऽ बियाह शादी ओकर लगबू नहि तऽ हम अपन एकरासँ बात करै छियै भौजीके भाय से समझलियै देखियौ ई तऽ बहुत खुशीके बात अहाँ कहै छियै कनिया एकटा भौजाइ जे छै से के ने ननैद लए सोचै छै देखियौ आ ई तऽ परायाके नहि छै आ चचेरा दियादमे तऽ नहि छी अहाँके अपन उएह ने सहोदर कहै नहि छी। छी अभी मानि अहाँ कऽ चलू चचेराके अहाँ- भायसँ लगाइयो चाहे जतऽ लगाइयो हम खुश छी लेकिन हँ लेकिन सोचि समझि कऽ बेटीके जे बियाह करै छै से एक मुट्ठी ऊँचामे दै छै जे काल्हिके डेटमे हमर बेटी हमरा गला नहि लागै हमर खानदान नीचा छै नीचा नहि माने देखबै अहाँके चचेरा छै तऽ फेर ओ काम काज लड़का की करै छै हमर तऽ बहुत चचेरा बढ़िआँ। नहि छियै हमर भौजीके भाय छियै तऽ कथी बुझलियै करै छै तऽ भौजीके अहाँके नैहराके हम नहि ने बुझै छियै अथी की सब करै छै लड़का लड़का काम करै छै फैक्ट्री खोलने छै अच्छा तऽ तऽ बड़ नीक हेतै तऽ कनिया कहलहुँ की आ घरो दुआर तऽ बढ़िएँ हेतै ने सब हुनका कुछ बढ़िया छै ओ ओकरा से ओकरा से हमरे बियाह लागे रहे हमर भौजी के भाय से, लेकिन कहलहुँ तऽ एतेक बात जे छै से एना कऽ लोक एना कऽ झगड़ा झाँटी कहै छै, घरके बात लोक जे छै से रास्ते से कहै हमे छै। झगड़ा झाँटी नहि करै रहियै, अहाँके भले दए करै, अहाँके बेटीके दए। अहाँ दुनू टा सोचली कि हमर बेटीके नजर पर चढ़ा लै छै। कनिया नजर पर चढ़ै छै तऽ एक काम करू ने, तऽ बात चलाउ ने, बस फरदना बात चलाउ आ हेतै ने। जखनी बात पढ़ाइयो लिखाइ तऽ छौड़ीके भइए गेलै तऽ एही लगनमे जे छै से बियाह कऽ लेबै। तें तें ओकरा कहलहुँ, अहाँ दोसर जगह खोजि कऽ करबै तऽ अहाँके उलानाके पटरी आयत, कहीं हम अपन खर खानदानमे करबै तऽ हमरा उलानाके पटरी, तऽ तोहर ननद केहन छौ? मुहकबाके मुँहेमे रखू तऽ गे माय, गे मायके बात। जखनी जे नीक घर भेटै छै तऽ जनमलबा डाही सबके नजर पर रहै छै आ तुरते जाकऽ नीक नहि देखल जाइ छै। कनिया कोनो ने केतनो अहाँके जे छै से भौजाइके भाय एतै वएह से कारण जाकऽ कोइ ने कोइ जाकऽ गेलियै बेटी सिखा देतै। घुमै लए या तऽ ओकरा समझेबै, हम जाइ छियै बात करै लए। गे माय, तऽ हम समझेबै ने, देखो। भायके डर होइ छै कनिटा, न तऽ अहाँके मोन नहि हँ, रहत। सबटा जे छै से फाइनल। हँ, कनिया के माय छै ने गे। भौजाइके भाय सब। केकरा से गप करै छी? अहाँ कहलहुँ की जे लाइने पर रहू, सब बात अहाँके कहबे केलहुँ, फेर बात करै छी। हमरो बात रखू, केकरा नहि तऽ से काटै करै छियै। छी? दखी दखी, हमरा से किया ने गप करैली? केकरा से करैली? दाइ, कहलियौ की बेटी हँ। नहि अंगना से कतहु जइहे, तोरे बियाहके बात चला रहल छियौ। कनियाके अपन कनिया जे छै ने, ओकरे जे छै से भौजाइ नहि छै। बाप रे बाप! गे सुन ने गे। भौजाइ देखै छी कते नटीन खानदान के छै, तहिना ओकर भौजाइ हेतै। गे चुप। कथी कहै छी माय? खानदान के छै। तू जे छै तोरा चालि पर तोरे नीक लाग कहैत रहै छौ हरदम, मौगीके थोड़े कुछो कहैत रहै छै। कहलियौ कि जे कनियाके जे छै से भौजाइ छै, तकरे भाय से जे छै से लगेलखिन आ बढ़िआँ जे छै से फैक्ट्रीमे काम करै कथी छै। केकरा ले लगेलकै? हमरा गे ले? तोरा लए कि आओर पाँच गो छै बेटी, तकरा लए लगेलखिन। हँ, तऽ दाइ गे देखी, बियाह जखनी जे बेटीके जे छै से लागै भिड़ै छै ने बियाहके, तऽ अङ्गना घरसँ नहि कतौ ओहिना तऽ मौगीके टो सब जरैत रहै छै, मौगी मुसा टोला एना सब सुनी, काफी होइत रहै छै। एकटा गप कहै छी। माय, बाबू से बात कर लियै? हाँ, कर लियै, कनिया, मोबाइल हमहूँ लिअ। कर लियै भौजी से बात। हँ, बात केलियै तऽ कहलकै जे ठीक छै, सबटा फाइनल करू आ जखन एगो दिन रहतै तऽ हम कंपनीसँ छुट्टी लऽ कऽ आबि जेबै। हँ, से इहो कहलकै। हेतै। एना सुनी ने गे, तू नंगरा कर दती, लुल्ला कर दती, बिकनाल कर दती, कुछो कर दती, तू अपना पसंद से हम कर लतियै बियाह, बुझली? की बजली तू गे? हँ। मतलब कोनो कऽ देबै आ अपना पसन्दसँ तू कऽ लेबही बियाह, तऽ हम अपने पसन्दसँ नहि भेलै गे। गय माय गय, हम अपना पसंद के बात छोड़ ने, ओ तऽ बतबै छियौ, भौजी जे पसंद करलको तकरा दिया कहै छियौ। अपने ठीक बाप छौ? गै, ई तऽ देखले कहै छै, देखले कनिया, देखले बड़ा कोठी तर बिछौना करतै, ई देखले घर बड़ छै आ दोसर जगह देखले केहन तकले हेतै, हम नहि हेतै। करबो, बुझली? पागल छी तू? हाँ, केना तोरा करबी? एते दिना नहि रहती अच्छा, चुप, क्षमता तोरा बात हटा। पसंद करे के तऽ नहि कनिया की, करली। से ससुर से तऽ सब बात भऽ गेल, फेर बेटी के खाली बियाह में तऽ खर्चा पानी लागै छै ने, हाँ, तऽ ओ ताहि दुआरे कुछो खर्चा हाँ। पानी कोइ जरूरी नहि छै। एकरा भए कोन चीज गेलै? अहाँके कोन चीज भेल ये से? हमरा की तऽ कुछो नहि। हम अहाँ जतऽ पसंद करबै ने, हमरा जा जानि बुझि कऽ भसियाबै लए चाहै छियै, हम सब जानै छियै अहाँके खेलाबै लए। हमे जानि बुझि कऽ कतहु भसिएलियै ये? माय अहाँके सब कुछ जानै ये, बुझलियै? हमर सब कुछ जानै छै। से खैर उ कोनो बात नहि, से अहाँ आरके मैटर नहि छै। हमर करबै कथी जानै छै पहिले करबै तऽ बोलू। करू, नहि करबै तऽ हमरा से कोइ फरक हमरा नहि छै, करै के बुझलियै? छै। कथी कथी बुझलियै? अहाँ गुलमुल गुलमुल कहै छै, ओकरासँ की बात माय करै गे, उ कहैया कथी तू सब कुछ हमर बारे में जानै छी से कहै छौ? दाइ गे, कुछो नहि। सुन, तू जे हनछिन हनछिन करै छी एहि दुआरे, जब बेटा बेटीके बियाह करऽ लगै छै तऽ बेटा बेटी थोड़े माय बापके कहै छै जे हम बियाह करबै। ओ तऽ जे छै से परम्परा होइत एलै, थोड़ा लाज होइ छै, हर परम्परा चीज छै। देखी, हम कनिया कहलहुँ की, पहिलुका बौआ के से बौआ कतऽ चलि गेलै छोरा, से कहलियै रहौना के आबै लए आ ससुरारिमे जाकऽ बैठल छै, तऽ कहियौ ने बौआ के आइ जाइ। एना सुनी, हम पहिलुका युग जमाना के छौड़ी नहि छियै, बुझली? आइ मॉडल युग जमाना के छियै, गे चुप, समझली? कहबै बौआ के की से चलि आबै लए आ ससुरोके लऽ कऽ अयतै आ तब जे छै से दिन ठेकाना अथी कऽ कऽ आ तब जे छै से कनिया एहि एहिठमा हलुआइ सबके बोला कऽ आ एते बढ़िआँसँ जे छै से टेंट लगा कऽ एहिठमा मड़बा बना कऽ अथीवला। बाप रे बाप, दाइ के दाइ, ओकरा जे देखलियै हाँ, हम, मड़वा बुझाइ तरुआ वाला बना संभव। कऽ, सुनी ने, सब कुछ टेंट फेंट मड़वा तरुआ बना कऽ एकरे से फेर से बियाह कर। गई में गई में। हाँ। पागल छी, मुझे तोड़ि कऽ तऽ बुझाता जे छै से अथी करै छै। अहाँ ई कोन चीज बाजै छियै? हाँ, बेखर बेटी तै ने। हम बाजै छियै? कथी बाजै छियै ई बतबू तऽ। हमरा से पुछलियै एको बेर जे पसंद अहाँके करलियै? पूछै छी। तोरा से जे पूछबो से छोट भाय बहिन छौ, जे कहबै दाइ गे देखी तऽ अपना ससुरारि नहि, ई भऽ जाय तऽ न तीन चोर एको बेर बुझबे ने करै छै ननद देखियौ ननद माय, भौजाइ केना हमर बोलैए, ई देखियौ। तोहर भौजाइ अगर नहि अगर छै। अगर अगर एहन बात नहि रहतियै तऽ हमरा पुछतियै ने, दाइ हम अहाँके शादी लगबै छियै तऽ ओतऽ कम से कम पुछतियै ने हमर मन के बात देखियौ, तऽ हमरे पुछतियै। दाइ गे, ई तऽ तोरा नीके सोचलको, आब अयली हन तऽ तोरे लए ने नीक कहै छौ सोचै छै। जे बात उत हेतै आ एखन जे छै से इएह लगन जाबै छै, एहिमे जे छै फटाक सन बियाह भऽ जेतै। ठीके छै। अखनी अखनी अहाँके बियाह नहि ने हाँ, सब भेलैए? बात पूछी। अहाँके मनमे की चलै, की बात यऽ, अहाँ बोलू। हमरा मनमे की चलै छै? हाँ, की हमरा चलै? मनमे हम अपन जे राजकुमार अपन जिंदगीके फैसला हम खुद करने छी, बुझलियै? खुद मतलब नहि समझलहुँ, फेरसँ कहू। मतलब जतऽ ओ अपन भायके भौजाइके देखलियै यऽ, हँ, अगर बातो करना छै तऽ ओतऽ मना करि दियौ। हम अपने खोजि लेने छियै, ओहि टोलके लड़का छियै भूसना। गै माय गे माय, कथी माय भेलै? सब अरमान पानिमे चलि गेल। मतलब की कारण? कारण इएह छै कि की कहैए, जब कहै रहू अहाँके कि अपन बेटी पर सुधार दियौ, कंट्रोल करू, तऽ अहाँ कनिया कहलियै कि बियाह भेलाके बाद जे खार छै ने, लागै छै ये। हँ, बियाह भेलाके बाद जे छै से सब अङ्गने अङ्गने घुमनाइ आ सबटा जे छै अपने माय, ओ सुधरि बात जेतै। नहि छै, अङ्गना अङ्गना घुरतियै ने तऽ ओ आदत सुधरि जेतियै, लेकिन एहन आदत, एहन कुकर्म करलक ने बेटी। मतलब अहाँ की की से- कहै छियै? हमर घर वाला के आ ससुर के पगड़ी उतारि के नीचा मे रखा गेलै। मोगी पगला गेलै हन लगै छै। आँय, बियाह होतै तऽ पगला गेलै की कथी? कहैया? की कहैया कि अहाँ जे अपन भौजी के भाय से बात करलियै ने बियाह शादी दए, हाँ। ओ कैंसिल करवा दिअ। तऽ मतलब? मतलब की से पता नहि, ओ टोल के एगो भूसना यऽ, ओकरा से चक्कर चलैया। बाप रे बाप, गै, ई की की कथी कथी आँखि देखली जे मारै जे पागल जे तू भऽ गेली हन से सब पागल पाना तोरा हम जे दिमाग के सही कर, तोहर माथा के फ्यूज उड़ि गेलौ हँ। कथी फ्यूज उड़ि किया गेलै? बोलली गे? एते दिन तऽ पुछली। भौजी जे तोरा कहै छौ जे फुसना से जे छै से प्यार करै छै, ई करै छै, तोरा कते जे छै से तब ने बेखर बेटी ने घरके काम काज करैत रहै छलै, ने हमरा साथे बाध बोन जाइ छलै, कोनो काम काज करै छलै। बेकर बेटी। पढ़ाइके लेल तू कहली हमरा नहि मोन लगै छै, बकरी खरीदलियै, बकरीके देखते बकरीके रहते खुट्टो नहि गाड़ै लए जाइ छी, माने तोरा घरके काम काज कुछो नहि। आ चोचमे चोच छोड़ा मनसा ससुरा के बड़ चिकन छौ, बड़ रस लगै छलौ गे। तऽ एते बात रहौ तऽ तू हमरा कहिती रहै जे माय हमरा बियाह कऽ दे, सब छोड़ीके बियाह होइ छै कऽ दे, हमरा नहि कहली तऽ भौजा के आब चाहती रहै। छोड़ू ने, आब कोन चीज हाथ उछल के कूदे के कूट के हैं अहाँके कहल कनि तऽ ई हुआ हमरे नहि की देबै। कहै छै अथी करे रहियै। कनि ई हुआ नहि देबै ओकरा जे छै से गै, ओकर नाम जे छै से तू भूलि जो। हम नाम नहि भूलबै, बुझली? हमरो हक छै बियाह करे के। कते आब सपना 18 साल सजेने से रहियै। उम्र बढ़ि गेलै तें बुझली? ने तोरा लग जे छै से हमरा सबटा आब बात पुलिसो दरोगा नहि रोक सकै छै। हक छै एक दूसरे के जीवन साथी चुनै के, समझली? गे, पागल भऽ गेली हन तू? हम पागल छियै? हम जे हम ओकरा प्यार में पागल छियै, एकटा ओकरा गप- याद में प्यार कर ठीक छै, एकटा पागल गप कहू छियै। तऽ हम हमरो खानदानमे तऽ पुलिस दरोगा छै, आ तऽ हमहूँ अपना पसन्दसँ ने बियाह करि लेतियै। हम कते कहाँ माय कते बिगड़ल बेटी छियै। बिगड़ल नहि छियै तऽ कथी? हम बिगड़ गेलियै प्यार करै छियै तू तऽ? जेना जे लबर लबर करै छी तऽ हम की तोरा जे से गाढ़ामे धक लै छियौ? ओतेक सुन्दर घर बर राजकुमार सनक लड़का छै, मान मर्यादा के साथ, जात बरात के साथ सब बियाह तोरा पानि करबौ। फेर देलकै, सब पानि फेर तोरा देलकै। आरके जे करली से करली, लेकिन हम कहिए वाला रहियो, डर से नहि करियो, मारि के डर से, बुझली? लिअ आब अपन लेकिन बेटीके सम्हार। कनिया आ जब बियाह लगबै रही तेँ से हम कहलियै आब कहि दै छियै आ मौका पर, बुझली? हमरा ने केहनो करके ओकरासँ बियाह कर दे। देखी, मैया दिन गे राति मैया। ओकरे सपना देखै छियै, देखी राति कऽ सपना। सुतै छियै तऽ ओकरे तू सपना एको बेर नहि सोचै छी जे भाय बाप के मान मर्यादा की हेतै? देखी, आइ मान समाज में मुंह देखाबै लायक रहतै कि नहि रहतै? मान मर्यादा समझलियौ तब ने, नहि तऽ आइ तक दोसर तेसरके बेटी रहतियै तऽ भागि जैतियै छोड़ा लग। हम भागलियौ आइ तक। तऽ की कहै छी कह, तोरा कहैके मतलब कुछो पूरा जे छै से खोलि कऽ बता, नहि तऽ माथाके थकुचि देबो, तोरा माथामे कचरा जे भरि गेलो। पूरा खोलि कऽ की बतेबो? ओकरा चाहै छियै, बस ओकरेसँ बातचीत की करि भेलै कऽ बियाह कह? करि दे। फुसना कतऽके छियै गे? हम तऽ चिन्हबो नहि करै छी। उ टोलके छियै। मैया गे मैया, एते दिना हम रहलहुँ, हम आइ तक नहि गाँवके हाल जानलियै। ओहि टोलामे के फुसना फुसनी के छियै हमरा पतो नहि छै। की करै छै गे ओ? आँय? की करै छै? ओहिना भैंस चरबैत रहै छै। ओ दैबा हो दैबा, ओतेक सुन्दर जे छै से काम करै छै कम्पनीमे, से लड़का तोरा पसन्द नहि छौ आ भैंस चरबा जे छै से तोरा पसन्द छौ? हँ? एहने एहने जे छै से कुलमे दाग लगाबै वाली बेटीके चलते नीको बेटी जे छै से ओकरा गाढ़ामे गिरै छै। जे कुकर्मी कथी देखली ओकरामे? आँय, महलके रानी तू रहबी आ तू जेबही ओहि भैंस चरबा से बियाह करै लए? आब छोड़ू ने एकरा के, कुछो नहि। तऽ आब हमर सिया के नाक झोट करि गेल। हम कहलियै फोन करके, कहलकै कल लए तू के लक्ष्मी के देलकै। जल्दी निकाल हमर घर से। इहो मौगी औगताएले रहै। की औगतायल रहबै? अहाँके नीक गप करी तऽ अहाँ बाते बेटियो लुले आबै की रही। पहिले कह, आँय? ओ तोरा से बियाह करतौ, ओकरा बियाहो भेल छै? से हम नहि जानै छियै। ओ हमरा नहि कहलकै बियाह भेल छै कि की छै। आब ओकरा माय गे। कुमार छै कि बियाह भेल छै, की भेल छै सेहो तऽ नहि तोरा पता कुमारे छै। ने होतै। घर कथी के छै, केहन छै घर जानली रे? चोच में चोच आये, में तखन तोरा एकटा पता गप कहू रहतौ। तऽ हाँ? अहाँ जो लड़का अपन अपन जिंदगी खातिर अपन राजकुमार खोजि लेलियै, कम से कम लोग तऽ इहो ने पूछै छै कि अहाँ अहाँके खानदान के या अहाँ केहन छियै, बियाह शादी भेल या कुमार छियै? ओ जाने छै हमरा लग राजकुमार छै और ओकरा पर आँखि बंद करि कऽ हम भरोसा करै छी। अच्छा, भरोसा करै छी तऽ ओ तोरा से बियाह करतौ, तू ओकरा से करबी बियाह? ओ तऽ कहना छै जे बियाह करबो तोरे, कसम खेने छै 7 जन्म के। कहलकै कि अगर हम कुछो तोरा से पीछू हटबो न तऽ हम मरि जेबो फंसरी लटका के सेहो धर के तोरे फेकल। संसान के चलते बहुत एहन जे छै से सात जन्म के कसम खेने लक्ष्मीया रहै छै बेटी आ भरोसा उएह करती आगू ने। चलि कऽ जे छै ने से ओकरा नरक जे छै गुह के कीड़ी बनै छै। ठीक छलै, फोन कर आ बोला अयतो ने छौ ओकर नंबर गे। मुँह देखे के मन नहि करै छै। दैवा हो दैवा, हे भगवान सबके बेटी दी है, लेकिन एहन कुल हसनिया बेटी केकरो नहीं दी है कोई जे my बाप के जीते जी मरि जेतै, घोटि घोटि कऽ मरतै। हेलो। हाँ हेलो। कहै छियै कि एना सुनू ने। हाँ की कहै रहियै? जल्दी आबू ने हमरा घर पर कनी। हाँ एखन ओहि दिना जे बजेने रहियै। अभी अयबै? हाँ गाछी लए, ओहि गाछिएके बगलेमे घर छै गाड़ीमे, जल्दी आबू। नीम गाछ अहाँके तऽ है? पता यऽ। हाँ कनिटा लेट से हेतै नहि तऽ आधा नहि नहि घंटा। जल्दी आबू ने, बहुत लफड़ा भए गेलै। है दू चारि गो भैंसके धोके राखब छै। बादमे करबै, हमरा खातिर भैंस यऽ बेसी बढ़िआँ कि हम यऽ? अच्छा चलू ठीके छै, ठीके छै, आबै छी। जल्दी आबू। की कहलको गे? आँय? की कहलको? कहलकै आबै छियै। आबै छियै, लेकिन अखनो तोरा जे छै से हम हाथ जोड़ि कऽ कहै छियौ सपना, हे तू माय बात मानि जो। ए तू हाथ नहि जोड़ी, हम हाथ जोड़ै छी। हमरा ओकरे से बियाह कर दे, नहि करबी ने तऽ हम मरि जेबो, बुझली? खाइयो लए बैठै छियै तऽ ओकरे याद देखै छियै, रोटियोमे ओकर फोटो तू अगर मरि जैती रहए तऽ एगो जे छै से तू दुनू कुल तारि कऽ अयती रहए जे चल हँ जे छै से बेटी मरि गेलै, कुमार बेटी मरि गेलै, चल कोनो जे छै से अथीके नहि रहै छै, लेकिन ई कतेक बड़ा सात पीढ़ी तक जे छै से नीचा चलि जेतै मूड़ी। ओकरा खातिर हम आइ खुलि कऽ कहै छियौ, सब किछु छोड़ि देलियौ, पढ़ाइ लिखाइ ओकरे खातिर हम छोड़ि देने छियै। कहलकै पढ़ि लिख कऽ की करबी, तोरा हम ओहिने पसन्द करै छियौ। लेकिन तू कान खोलि कऽ सुनि ले, तू तऽ बियाह करि रहल छी, लेकिन आगे चलि कऽ किछु होतौ तऽ हमरा कहियो तू कहिहे नहि। नहि हेतै कुछ। कहियो एलियै नहि, देखै छी। आबि गेलियै? घरके खोजैत खोजैत टाइम लागै छै ने। अहाँके तऽ बतेलहुँ रहए, ऊपर नीम गाछी छै ने, ओने नीम गाछ बगलेमे कनिटा घर आगोमे छै। ने एकटा छै। अच्छा हाँ, नहि मोटका वाला ने। सुनू ने, माय हमर भौजाइ शादी लगबै रहै, बुझलियै? तऽ हम ओतऽ मना करि देलियै, हम नहि करै छियै शादी। कहलहुँ कि अहाँ लिए हम प्यार करै छी। पूछै छै कि जे ओकर सा ओ लड़का कुमार छै कि शादीशुदा छै। आइ तक हम तऽ नहि पुछलहुँ यऽ, अहाँ बताबू ने, कुमार छै कि शादीशुदा छै? देखैमे नहि रहै कुमार छी, शादीशुदा के सवाल। नहि, माय शादीशुदा पूछे रहतै तऽ अहाँ से प्यारे करतौ। तऽ सब बात मायके बतेबै अहाँ, बुझलियै? अच्छा माय राजी है? मायके कहलहुँ यऽ, कहै छै कि अहाँसँ पूछत, जे जे पूछत बतेबै अहाँ। चलू ठीके माय छै। बच्चर खसै आँय देख गई इएह छु गे। ठीके कहलकै भैंसी चरबा, भैंसी चरबा तऽ केतनो जे छै साथी रहल, लेकिन ओकर रंगे रूप जे छै से ओकर अलगे रहै छै। देखियौ लेकिन अहाँके सुनू, अही गाँवके छी, लेकिन गाँवके जे छै से बेटी बहिन नहि लगै छै, लेकिन अहाँके प्रति लाज शरम नहि भेल? गाँव यहाँ छै ने, टोल अलग छै ने। टोल अलग छै। टोल ई अलग पहिले छै। कहू जे दुनियामे कतहु अहाँके लड़की नहि भेटत, हमरा कतहु जे छै से गाममे नहि बियाह भेटत? नहि छै। यदि कतौ और मिलती तऽ हम अहाँके बेटी से प्रेम करतियै, प्यार करतियै नहि? एको रत्ती जे छै से मोन तऽ केहन ककरो बाजै छै। माँ जे छै से लाज शरम नहि करतै। माँ हाथ किया उठबै छै, बेइज्जती किया करै छै? इएह छै बेटीके राजकुमार। माने बड़का तू इज्जत वाली, कथी की इज्जत गई? मतलब एकरा इज्जत वाला घर तऽ पर जे छै जा कऽ जतऽ हम और बियाह शादी एना लगलियै से राजकुमार जे छै ओ जमाय एने रहै छै सुनू, ताहि लए। एने सुनू, एने सुनू, अहाँके लिए हमरा लिए ओ राजा राजकुमार छै। इएह छै राजकुमार अहाँके? हँ। और ओ गंजी और लुंगी में, बाप रे। कुछो मरे कच्चे मरे, लेकिन हमरा लग बहुत अथी छै। हे भगवान। ई वाला घटना जे छै से अगर अहाँके घरमे जे छै केओ लड़का आबि कऽ कऽ दैत रहए तखन केहन हैत रहए? अहाँके बहिन रहए, फुआ रहए, जहाँ चाहे जे बेटी कोइ रहै। देखियौ, ई पहिले कहू तऽ। तत्काल दिल पर चोट लागै छै, एहन गप नहि छै। हमरो साथ कोइ एहन घटना घटतै, हमरो दिल पर चोट लागतै। जब बात सही रहतै, कोनो तरहके कुकर्म नहि भेल रहतै, ओतऽ स्वीकारल जाइ छै। अहाँ स्वीकारि लियौ। ठीक छै। अहाँ की सोचलियै जे माटिके जे छै से कोनो गुड़िया छै, ओकरा बना लेलियै, खेल लेलियै, फेर तोड़ि ताड़ि कऽ फेंक देबै? एनाही होइ छै? सुनू। प्यार करैवला कहियो जे एक्का दुक्का सक्सेस होइ छै, सुनू, नहि तऽ सब नहि हमरो होइ बात छै। सुनू, तोड़ि ताड़ि कऽ फेंकैके रहतियै ने तऽ हम थोड़े चलि जैतियै। तऽ अखन नहि छियै। हँ। जखन आधा रास्ता पर आधा उमर पर जाइ छै, जाइत जाइत जे छै से तखने जे छै से ओकरा एकदम तीत करैला नहि नहि होइ छै। माय काल्हि नहि की जेतै। ए, एना सुनू, नून तेल लगेने से आपको फैसला नहि हैत, नहि बात आगाँ बढ़त, समझलियै ने? ठीके नून कहै छियै तेल नहि कनि। लगाबी, गोबर माटि नहि लगाबी, आराम से जेहन करम करलक बेटी ओहन करम कर के हाथ धरा दियौ। एकटा गप इहो याद राखू, आइके बाद हमर दुआर पर अहाँ लाइट नहि देबै। ठीक है, ई पहिले कहू अहाँ केना सोचि लेलियै अहाँ एकरासँ बियाह करैके लेल आओर जिंदगी निर्वाहके सवारैके अहाँ समझि लेलियै, लेकिन अहाँके घरमे फेर माय बाप आब हम एकरा एक पल नहि देखै भाय चाहै भौजाइ छी। यऽ कि नहि यऽ? माय सब बाप यऽ। देखियौ, माय बाप छै, भाइयो भौजाइ छै। तब तऽ ओ सब फैसला लेलक अहाँके? तऽ जिंदगी हमर छै, फैसला लेतै ओ सब। बहुते एहन होइ छै गार्जियन जे सब बात भऽ जाइ छै आ तुरते घरसँ निकालि दै छै, तखन कतऽ रखबै, कतऽ रखबै? कोइ घरसँ नहि निकालै छै। 2-4 महीना जेना अहाँके कखन कष्ट भेल ने, तहन हमरो गार्जियन कष्ट हेतै 2-4 महीना के फेर लेल। ठीक भए जेतै सब। ठीक छै, जब ठीक भऽ जेतै तऽ जो नरक जिंदगी तू बिता कऽ आबै छी। आ लिअ, अहाँ कतऽ जेबै? नरक जिंदगी कोन चीज बिता? बेटी तेहन करम करलो करबे चलिए रहै करबै। ले। ले गे गे, माय छुछ ने ना घर पर में बियाह करबी। एहि दुआरे सुनू ने। गे, घर पर ने बियाह करियो तऽ तोरा जे छै मरबा आ जात बारात के साथ गे काल मुँह 5 लाख तिलक देब। अगर ओहन रहितो रहे तब तू हमरा मन से बात चलती रहे बियाह के, तब जात बारात के साथ जे छै से ओहन तब बियाह होइ छै। अग्नि बियाह लगबै रहो भौजाई तऽ धूमधाम से डीजे सीडे पर लगबै रहियै, एकदम से सबके खाए पिए लए देबै। आ आइ पसन्द करै छियै ओहन करम तऽ ओहिना बियाह करलियै करै छी। ओहन करम करलियै जे तें से। बेटी जे छै बुझलियै? बेटा रहै या बेटी रहै, जे माय बाप के धूल झोंकै छै, बाप जे रे, माय की बाप के सोचने जे रहियै? भगवान होबै छै, जे की माय बाप से सोचने रहियै? चीटिंग करै छै, हमे तऽ बेटी बियाह के लगबै साथे रहियै, हमे बियाह लगबै तकरा गलत फहमी रे। धूल नहि झोंकै छै। सुनू भौजी, कहै छी हमरा सर सामान चाहिए, आ जेना बियाह शादी होइ छै रीति रिवाज ओना कोन कर। चीज कुछो नहि। बच्चा खा तू हमरा जे सब छै से कुछ पसन्द मन के से बा। सबटा जे छै पानि फेर देली, आ तोरा जे छै से हम रीति रिवाज करै छी। चल दे मार फेर धर। आ सुन, आ पहिने बियाह करू ने तब बुढ़ियाके छानि कऽ सब किछु लेब। अहाँ टेंशन किया लै छियै? एना सुनी ने, अगर सहीमे कहै छियौ अग्नि धरपरमे बियाह करि दै छी ने, तऽ की एतऽ करै? कोइ मरियो जे कुछो भए जाउ ने तऽ हम भूलि जेबै एहिठिना जे हमरा हाँ, भूलि कोइ जेबै, बात कोइ जरूरी नहि छै यार। तोरा मरि जे छै जाउ, सबटा कुछो कोइ भए मरि जाय, चाहे तू तो ओतऽ मरि जाओ कोइ, चाहे तू मरि जाओ, चाहे कोइ मरि जाओ। भौजाइके बात पर लेकिन करै छी सुन, ने। सुन, ठीक छै। कभी जिंदगी हमही में पसंद आइए से जे छै करलियै। से भूलि जइहे। हाँ? पसन्द के बात नहि छै एहिठिना, बढ़िआँ से रीति रिवाज गए, नीक एने से सुन, तू अहाँ आइए नाक जे छै से भूलि झोटकटेलियै ने, जइहे। अहाँ नाक झोटकटेलियै, हमरो तऽ माय अहाँ बाप कुछ रहे नैहरा रहे, हमहूँ भूलि जेबै जे हमर बेटी रहे। एहन कुल हसनिया बेटी के हम एतऽ हँ ठीक दोबारा छै। हँ तऽ फेर- बिसरि गेलियौ सबके। आब अच्छा, हमरे खसे। दुख कटै कि सुख कटै, जे कटै हम समझ जे के बुझि उ गेलियै। जैसा कीड़ा बन करनी गल। तैसा उ के भरनी। कीड़े ओहिसँ बनल। नहि मतलब छै हमरा। ठीके छै। दियौ। ठीक छै ने, तोरा आरके जे चाही हाँ, ने कर फ्री बियाह। मे बियाह करे के तोरे सन सन तऽ बेटी ले, के हम चलते फ्री जे मे से बियाह केहन। करि लेलियौ ले। अहाँ ही सोचै रहियै, हमरा आर नहि सोचै रहियै। अहाँ आब करे ई केहन ठंडा सपना भेलौ। सजेने नहि रहियै। तऽ भौजाइके कलेजा ठंडा भेलौ, तोरो भेलौ, आ हमर हो भाइयो जाए बात हो जाए तऽ कहतै। तोरा लए नीक सोचलको, लेकिन कल मुँह ही तैने जो भाग। चलू जो करू घुरि कऽ।